नमस्कार, प्रणाम, स्वागत अछि अपने सबके मिथिला 24/7 पर। हम हरिशंकर झा क्षेत्र भरिके किछु नव खबरके संग, क्षेत्र भरिके किछु नव जानकारीके संग अपने सबक समक्ष उपस्थित छी। और इएह क्रममे अपने सबके बतबै छली तऽ भेजा थाना क्षेत्रके भेजा गाममे आइ भोरे भोरे एकटा युवकके शव देखलाके बाद जे छै से पूरा क्षेत्रमे सनसनी फैल गेल। गामक महारानी पोखरिके नजदीक एकटा केला के पेड़क नीचाँ शव पड़ल रहलासँ कौतूहलवश लोक सभक जे छै भीड़ ओहिठमा देखैके लेल पहुँच गेल। सूचना प्राप्त भेलाके बाद भेजा थाना अध्यक्ष मनोज कुमार खराब मौसम के बीच पुलिस बल के संग मौका पर पहुँच के सबके कब्जा में लऽ लेलनि। सबके पहचान भेजा गाम निवासी 30 वर्षीय अरुण कामत के रूप में कयल गेल अछि। अरुण कामत के घर ओतयसँ महज 100 मीटर के दूरी पर स्थित अछि। एहि बाबत मृतक के पत्नी मीनू देवी पुलिस के कहलखिन हैं जे पति हुनकर पति जे छै से रातिमे लगभग 10 बजे खाना खा के घरमे सुतल छलाह। रातिमे 12 बजे के बाद जहन ओ देखलनि तऽ ओ बिस्तर पर नहि छलाह हँ। पत्नी के बिना बतेने देर राति ओ घरसँ बाहर निकलि गेल छलाह। एहि बाबत मृतक के पत्नी मीनू देवी अज्ञात के विरुद्ध थाना में हत्या के एफआईआर दर्ज करौलनि हैं। थानाध्यक्ष मनोज कुमार कहलनि जे सबके पोस्टमार्टम के लेल सदर अस्पताल मधुबनी भेज देल गेल अछि। पोस्टमार्टम रिपोर्ट एला के बादे हत्या के सही कारण के पता लागि सकैत अछि। एफआईआर दर्ज कऽ के मामला के गहन पड़ताल शुरू कए देल गेल अछि। एखुनका लेल बस एतबी। एक बेर पुनः अपने सबक समक्ष उपस्थित आयब क्षेत्र भरि के किछु नव जानकारी के संग, क्षेत्र भरि के किछु नव खबर के संग। ताबत तक देखैत रही मिथिला 24/7। जे एखन धरि चैनल के सब्सक्राइब नहि केने होय तऽ चैनल के सब्सक्राइब अवश्य कऽ ली। खबर अगर नीक लगैत होय तऽ वीडियो के लाइक करी, शेयर करी। कोनो सुझाव हुए तऽ कमेंट बॉक्स में अवश्य लिखी। धन्यवाद।